कोरेला पालोप तू त लाली पोप लागेलू। रे रे ओइसे ट्रैक्टर हटा ने रे, हमर गाड़ी लगते। हाँ हटा। कलुआ भाई कत्ता रहै छी भाई? तू तऽ एकदम बौआइते ढहनाइते रहै छी। तोरा काम धंधा नहि हो की? कहिया एली बाहर से? बाहर से? हाँ। 5-6 दिन भऽ गेलो। 5-6 दिन भऽ गेलो आ भेंट करै छी आइ? की करिए यार, घर के काम रहै छै। एलियै ओतऽ से तऽ ओनहर ओनहर के आइ एहि गाम काल्हि एहि गाम जा जा के टाइम बर्बाद भऽ गेलै। बुझलियौ। 4 दिन बीत गेलै ओहिना। बुझलियौ 3-4 2 दिन ससुरारि में रहलियौ। रे साला 3-4 साल बाहर रहली तऽ एली तऽ पहिले ससुरारे गेल हेबी तू, तकर बाद आओर जगह कतौ गेले हेबी, हम बुझै छियै ने ई बात। आशा लगेने छलै साइर सरोजनी हैं, तऽ आशा लगेने छलै तऽ आकर आशा हम तोड़ि दिए। आ ओना एना कतऽ बोए छियै? कहलियौ खेत देखे नहि छियै अपन वाला? ई? हाँ। हाँ, की कहै छै के? अरे लोग सब कहै छै कि हाँ। ई कबाड़ी खाना है, एहिमे कुछो नहीं है वाला है, कचरा सबटा फेकल है। तर लोग कोनो खराब थोड़े कहै छौ। अरे लोग जे देखे वएह ने कहता, अरे पूरा कचरा जमीन है, एहिमे मुते है लोग, बाथरूम उथरूम देख सब भाई है। देख, तू जे कुछ कहले अनहर अनहर वाला बात, हाँ। लेकिन ई जमीन के बारे में किछो नहीं कह। ए केना नहीं कह? तू बाहर में रहे छह या हम रहे छियै तऽ हम देखभाल करै छियै सबटा। तोरा पता है ई भविष्य में हाँ। महल रहते, जे महल ए कचरा जगह में महल रहते, ओइ जे महल बनेबे महल। ए, पीती के छी के? इंजीनियर से अत नक्शा कटबेबे। अच्छा। ईटा मंगबेबे। ईटा। सिमटी। सिमटी। बालू। बालू। गिट्टी। गिट्टी। मिस्त्री तोरा खोजऽ पड़तो। दू यार, एहिमे एहि ला हम नहि मिस्त्री खोजबो यार, ई एहिमे हम घर बनेबै यार, ए, नाम बुझि तू जेतौ। एहि बात पर तू जेसीबी तोरे मंगबऽ पड़तो। ओहिके पहिले भरेबै। अच्छा। ओकरा चारू बगल से खोदेबै गड्ढा। हमर बात सुन। सरिया सिमटी गिट्टी बालू लऽ के चारू बगल से जोड़वा के ओ जे महल खड़ा करबै महल। रे तोर दिमाग। चाय के दुकान एगो खोलवा देबै। चाय नहि पियै छी हम, ललका चाय। ललका चाय? हाँ, ई चाय सब नहि हम पियै। लाले चाय पियै छी? हाँ, लाले। दूध बिना दूध के? हाँ, बिना दूधे के। हाँ, तऽ बिना दूध के पिया। पिया देबे? हाँ। ले तऽ तू घर बनि ले आ एकदम कमाइयो के तू एकदम से खोजे लेन छी, रास्ता बनाइए लेन छी कि 13 टा रूम भाड़ा पर लगेबही तू, यहाँ भाड़ेदार सब आबि लेतो, आमदनी ठीक छौ, लेकिन भाड़ा पर देखिए तू अपने भजियब यहाँ अथी सबके भाड़ा पर मिल जेतौ। अना तू कथी करै छी आइ काल्हि? तोरा नहि देखै छलियौ। हम वएह देखै नहि छी, गामे पर रहै छियै, वएह बाबू के जे है ने खेती बाड़ी वएह सम्हारि रहल छी अभी फिलहाल में, कोनो काम धंधा दोसर नहि करै छियै अभी। खेती करै छी? हाँ, खेतिये में हाथ बटा दै छियै। हमरा जे रूम बनबै छियै ने, एहिमे मैनेजर पर रहबी तू? हम? हाँ, मैनेजर बना दै छियौ तोरा, ठेकेदारिये दऽ देबो। आ हमरा जे ई 8 बीघा जमीन उ के करते रह? ओ तू अपने जमीन करै छी? हमर बाबू असगर सकबे नहि करै। असगर में ना पाइ नहि हेतौ, हम तोरा लग पाइ पर रखबो ने। कते रुपया देबही हमरा? 15,000 रुपया महीना देबो। दू यार कहीं के महीना में 1.5-2 लाख के तऽ खाद छीट दै छी खेत में, आ तू 15,000 में रखबी? 1.5-2 लाख के खाद छीट दै छी। तऽ? एकटा काम कर ना, हमरे राखि लेना, झूठे से हम एते दूर जाइ छी दिल्ली पंजाब। कते देबो 12 महीना? हमरा 30,000 रुपया। 30,000 देहो? हाँ। अरे 20,000 रुपया तो चल हमरा जने रहिया खेती 10,000 कम में। तो गाम पर रहबो करबी ने रहो, सबसे गांव समाज के आदमी से बातचीत घूमबो फिरबो करबी ने, अपना गाम में रहबे। अरे बाहर जाइ छी तो बहुते अंतर है ना, बाहर में आ घर पर के बात अंतर है कि नहीं? सुनू ना कलुआ मालिक। हाँ? मालिक? हाँ? आब माने के 30,000 दऽ दियौ ना तऽ हमरा बाहर नहि जाय पड़त। रो 30,000 केना दऽ दियौ रो? ओते के लोन उठा लेने छियै। हम नहि ने ओ सब जानबो। देखी 20,000 देबो तो बढ़िया से खेती करबी तो भऽ सको बाद में 5,000 बढ़ा सकै छियो, अलग बात है, लेकिन शुरुआत में 20,000 रहतो, ओहिसे बेसी नहीं दऽ सकै छियो ना। तब नहीं भेलो दोस्त। यार तू बाहर में खटे छी रे, सूखा सूखी तोरा 30,000 रुपया महीना देऊ, खाना पीना में खर्चा नहीं लगे। हाँ तू चाहे छी कि हम तोरा कलुआ मालिक कहियो, चाहे छी ने तू तो 30,000 रुपया दही ना। 30,000 नहीं देबो। 29,000, 29,000 ले 22,000 कह दियो, दिमाग नहीं खो, काम करबी तो कर। न तोहर ना हमर 25,000 फाइनल। फाइनल, एहिमे नहि, एहिमे नहि किछु ना। ओहि हमरा बाबू से पूछऽ पड़तौ। फाइनल, फाइनल 25। हम पूछ के फाइनल करबो। कलुआ मालिक फाइनल। मालिक बाद में ठीक है, लेकिन पूछ के पहले हम फाइनल करबो तकर बाद कोनो बात। चल अखनिए चलै छी, काम पर रहिए जाब, लइए चल ना मालिक, चलू ना, ल चलू ना। आ ई घर बनबै ला जे पैसा छलो से हइ गेलो हौ कि नहि हौ, कि खाली फुटानिए करै छी? अरे मालिक अहाँके पते नहि यऽ, फेकऽ पड़े है ने कनि मनि। मतलब ओते देर से फेक रहल छली राव? अहाँके पते नहि यऽ, एते दिन के बाद जे बाहर से एलियै हैं, घर पर एलियै। हाँ। तऽ की सोचते लोग, छड़ा कमाइयो के एलै कि नहि। अच्छा, अते दुआरे फेकऽ पड़े है ने? फेकऽ पड़े है ने। आ ए, सदे सदी जे रहबै तऽ कथी साला एते दिन से बाहर में रहले, हाँ। एकटा रुपया कमा के नहि एलै, अखनियो नौकरिए करे है। तऽ कमा के रखने छी कि नहि रखने छी? दो मालिक एहने बात बजै छियै, अरे रूमे भाड़ा फलना चिल्ला सबटा मे चलि जाइ छै। मतलब सबटा कमा के गेने मे धऽ लेलियै। एहनो बात बजे है लोग, एहनो बात बजे। रे हम कहलियै रे तू 3 साल से बाहर में छी रे, घर बनेबी सहिए में नहीं साला तू कहै छी फेंकै छली रे, तऽ बाहर में जाके कथी घास छिले छी रे? बाहर में पाइ नहीं बचे है मालिक, अहाँके नहीं पता यऽ। आब तऽ हमरा इहो पर डाउट होय, ओ तऽ 30,000 महीना दै छलो कि 5,000 रुपया महीना दै छलो। ए केना बात करै छियै, हम एक एक के जोड़ के हिसाब देखा दे, हम डायरी में लिख के रखने छियै। राजमिस्त्री में करै छी कि मिस्त्री छी कि बाथरूम साफ करै छी, कथी छियै? नहि, अखन तक में मिस्त्री नहि बनलियै, लेबर छी, लेबर लेबर। 500 रुपया वाला रोज हम 30,000 रुपया महीना कमा लै छियै। हाँ बचि जाओ पूरा खर्चा 1 रुपया नहीं। वएह दुआरे तऽ नहि बचे, खर्चा भऽ जाइ है सबटा। देखी 20,000 रुपया देबो रहे तोरा, नहीं तो जो फैन से बाहर जो। अभी तोरा हम हकीकत बुझलियो, 20,000 देबो मना मंजूर आओ। ए आब अपन वाला राज के बाद अहाँके बता देली तऽ अहाँ अरे मौका तखन के से फायदा तू उठबै फेंक रहल छी, फेंक रहल छी। हमरा जे पहिले पता रहतै तऽ 15,000 कहितियो, लेकिन 20,000 दऽ रहल छियौ ने रे, घर बैठल रहबै, गाम पर रहबै, सबसे मुलाकात होइत रहतौ। नहि अहाँके नहि, हमर कहि देलहुँ ने 25 तऽ 25 रह दियौ, फाइनल डन डन करू, हाथ मिलाउ, हाथ मिलाउ, हाथ मिला, हाथ मिलाउ, हाथ मिला लिया। भऽ गेल। अच्छा तब का मेहनतिया आदमी तू छी ने रा? बड मेहनत, बड मेहनत, सुबह से शाम तक काम करै छियै हम, एक बेर नहि आराम करै छियै। दोपहर में खाली 2टा रोटी खा के सुतै छियै, आधा घंटा। 2टा रोटी खाइ छियै? 2टा रोटी। राति में क्या रोटी खाइ छियै? 6टा। 6 तो 8 गो? आ भिनसर, भिनसर का नहि जोड़लियै? भिनसर में कथी करै छियै? भिनसर में 4 गो रोटी। कोनो नशो उसो? ना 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 ना। भऽ गेलै ने? नून रोटी खेबो, नून रोटी तो खिएबो। नून रोटी खाइ छियै अहाँ यौ? मतलब कहै के मतलब भेलै जे हमरा जुड़ते वएह तोरा खिएबो, हमहूँ खायब, कोनो हेतै। फरमाइश नहि। हेतै हेतै, अहाँ जएह कहबै सएह। चल घर तऽ। के घरे पर रहबै। तऽ चल चल बाबू चलू, से बात कऽ लै छी, चलू, ठीक? चलू, चलू। चल।